अरे तेरे लिए कितना ये धड़के दिल, हाय मुझको है बताना मैं ये। हम चल लियो पान पान खा के आबै छियै चौक पर सँ। ए कतऽ जाइ छी चौक पर? मैं धान देखियौ ने सुखेलै कि नहि सुखेलै। कतऽ जाइ छी अहाँ ये? हे भरि पेट खेलियै तऽ पान खेबै ने, एकरा पचबै के भरि पेट पचबै के लागी अहाँके पान चाहिए? घरमे कोनो राज काज छै कि नहि छै? राजकाज आबै छै ओने से गुंडा मार देबै माल गाय के तऽ पहिले दियौ तब जाय के कतौ। खा लै छै एक अढ़ैया, एकदम से टोला बहला घुरैत रहै छै ने, एक टाका घरमे कोनो काम के दुख नहि दै छै। आ तू हमर गार्जियन छी। अच्छा, गार्जियन के लोक कहि सकै छै? सहजा मानियो सहजा बजे लगै छी लोक मैं कतौ नहि कहियौ ने किछो। ई बेका मालक के कोन काम रहतै? देखलियै चलि गेलै। यही नहि कहै छै किछो तै ओना करैया। देखियौ धान भेलै कि नहि माय ये। हँ। ई तऽ जेना सुखायल जाइ छै, आब फेरसँ दोसर धए देबै झाँक तऽ नहि हेतै? नहि भेल छै, कनिक और हेतै धान काँचे आ छै। ताले फूलै लए धऽ देबै दोसर धान तऽ फेन करि लेबै। अखनी कने कऽ के रौद उगै छै, कने कऽ के ठंडा छै, उसनिया करि लेबै सैटी तऽ नीक रहतै ने। हँ तऽ बड़ भीजे रहता कि और रौद लागतै। हँ, नहि तऽ फेर ओहि महीना चैत बैसाख महीना तऽ हाथे पर के धान राख के राखऽ पड़ै छै, ला कते लारै लए पड़ैत रहै छै। अखनी धान नहि भेल छै, और रौद लागतै। और रौद लागत हँ ताले पानि तानि धऽ धऽ धानमे। ओ साँझमे धऽ देबै तऽ नहि हेतै? हेतै। हम जाइ छी मालके दुआरि पर देखै लए। आइमे हेतै हेतै, जा देख कऽ आबै छी। बस गेल दुआरि पर। ई मौगी जे छौड़ा पर बजैत रहै छै हरदम, कम ने बजैत रहै छै। एतेक कहूँ बजतै आ छौड़ोमे बजतै कथी ले ने? छौड़ो तऽ छै निकम्मा ने, दिल्ली जाइ छै ने पंजाब जाबै छै, जाइ छै ने एकटा ढौआ कमा के लाबै छै, तऽ कहूँ ओते नहि बजतै मौगी? सुपतमे बजै छी। काम करैत करैत मौगी थाकि जाइ छै, ततबे हम थाकि जाइ छियै आ ई कोनो काम ने कोनो काम। काममे सहलानी देने घुरतै, बात मारने घुरतै, गप कतऽ छै गप से गपके लारने घुरतै। दुआरमे जाइ छियै, गाय मालके पानि तानि देलकै कि नहि देलकै कनियो देखलियै। ओने दुआरे दिसन गेल, हमहूँ जाइ छियै दुआरमे। देखी गोबर के तऽ कैच देने छै ताले। गाय माल कतऽ गेलै? कनियो आयल छलै से अङ्गना पर दुआर पर काम नहि केने छै। ले कहै तऽ पहिले ई छौड़ो कतऽ गेल छै, नहि गेल छै। देखू की खुइया गोबर के कऽ देलकै गो बाबू सब ले कही तऽ। मैं गे। हँ। बाप रे, एकटा बात बोली। कथी? महेशबा जे छै चौक पर जाइ लिए पान खाय ले, बुझली? हँ। महेशबा आर का ओ छोड़ा अथी आर का मनोजबा आर का सब गोरा जा रहल छै ओतऽ पंजाब, बुझली? हँ। हमहूँ जेबो पंजाब। बाप रे बाप, एहन बुद्धि पहिले से जे आयल रहतियै, अखनी एलो ले जाउ बाबू जाउ, एक डुबा कमा के अरे कोई ले जाय वाला हेतै हमरा तऽ ने। हम आइ तलिक बाप जनम ट्रेन देखने छियै। ए तऽ तोरा रहते दिना संग होते ने भेटै छल। नहि कहै छै कि ओ की कहलकै हमरा? हँ। महेशबा। हँ। कहलकै चल तू भनसिए रहिह, हमरा भात पकायल भए जाइ छै, दालि तरकारी सब रिनाल होइ छौ कि नहि होइ छौ। एक दिना ये तू बीमार रही तऽ हम भात आरू आलू चटनी आरू खेलियौ कि नहि? हँ हँ। तऽ भनसिए मे रहबै, पैसा देते भए गेलै ने। हँ ले। चल तऽ हमरा बैग आरू ओरिया दिअ। ले चल तऽ चल, ओरिया दै छियौ, चल। जाइ छियै कनि हाथ धोइ लेबै कलमे से। छौड़ाके के देलकै सतबुद्धि, छौड़ा भने चलि जेतै कमबै लए। झपसिना जैसा ओरिया कऽ देबै आ कथी कहै छै, पैसा कौड़ी भाड़ा ताड़ा दऽ देबै, चलि जेतै भने निका कमा कऽ एतै। ओ हो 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 हो, जब हाथ ताथ धोबि लै छियै आ जाइ छी ओरिया देबै, झोला झंटी देबै, भाड़ा उड़ा दए देबै, चलि जेतै भने। अखनी संग भेटल छै। पहिले से एहन बुद्धि फुरायल रहतियै, एतेक दुख हेतियै? एतेक मौगी गारि पड़तियै? पैसे खातिर मौगी एकदम से सब दिना कच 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 करै छै सब दिना छोड़ा के। कनिया हे, हे कनिया। की भेलै ये माय? कथी कहै छियै? हे, उ छौड़ा कहै छै जेबै कमाइ लए दिल्ली पंजाब, छोड़ा के ओरिया दहक आ कनि मनि भाड़ा ताड़ा दऽ दहक। दिल्ली पंजाब जेता? के कहलकै एकरा एहन बात? ओ साथी सब ओकरा भेटल छलै। अखनी जे चौक दिशा गेलै पानि खाय लए। हँ। जेतै आब? हँ जेतै, भने ओते चलि दिन से जेतै। तऽ कमाइ लए गेल रहती तऽ एहि घरके ई हालते नहि रहती। अखनी जते दिन से घर उजड़ल छै ओहि कता अखनी देने रहती ने एक चारियो। पहिले तऽ ओकरा खोपड़ी में बुद्धिए नहि आबैत खोपड़ी रहै में छै। बुद्धि नहि छै कि अहूँ नहि कहै छै किछो। बकलेल अहाँके बकलेल हे छोड़ि देने छै। कहियो तऽ बुद्धि ज्ञान देने रहतियै तब ने ओकरा अगाड़ी बुद्धि फुरतियै, कमाइ वाला बुद्धि एतियै। आ जब ठीके छै, ओकरा माय पठा दियौ चटपट के, पैसा तैसा दए दियौ भाड़ा आ पठा दियौ। हम नहि तऽ फेर जे ओ लसकि जायत तऽ नहि जायत। हम जाइ छी तऽ ओरिया दै ले। हँ, ओरिया दियौ ने, देखियौ ने। ओरिया दै छियै, कनि भरो तरो दऽ देबै तब ने जेता। भाभी। हँ। ले तैयार भऽ गेलियो, हमरा दी दे तऽ। मारिया, यहाँ कखनी आबि कऽ ताले तैयारो भऽ गेलियै ये? ओए, कहै छै जल्दी दे, जल्दी कर, भाड़ा ला जल्दी ला, ओरिया ना बैग। बा, बड़ पानि चढ़ल ये देह पर ये। ट्रेनो नहि देखने छियै बाप जनम, कहियो ट्रेनो देख लेबै। आ बैग कहाँ ये ये? बैग घर में छला ना। तैयार कर लेलियै? हाँ हाँ, भाड़ा ला ने गए। तऽ चल ने दै छियौ बैग, ओतऽ ओरिया कऽ देबो, भरो देबो। मारिया, फटले नौनी पिन्ह के जेबै ये? बा, केन गेलियै? बकलेलहा के कथी फुराइ छै? नौनी पिन्ह के जेतै कि पैंट पिन्ह के जेतै? ले आउ ने तऽ यै, मैं धऽ देलियै सब किछु। हँ, देलियै ने। पैसा 1000 देली ने? हँ, देलियौ 1000। तऽ 600 भेलै ने? इंडिया में जेतै तऽ 600 भेलै ने? 400 रुपया, 400 लगबो नहि करै छै भाड़ा। ने हँ। हम जे छै चिट्ठी जे लिखेलबो, ककरो से लिखेलबो। हँ। आब चिट्ठी चलै छै? आ फोन करैके। आ अपना मोबाइल के मोबाइल नंबर बुझल छै हमरा। तऽ यहाँके नहि छै, ककरो संगी साथीके हैत ने, तकरासँ फोन करब ये। तऽ ककर नंबर में करब? अपन नंबरमे। तऽ अपन नंबर के मोबाइल के नंबर आइ तलिक हमरा कहना छी, कते छी? हैया ले। भए गेल। आ जो तऽ तू दुआरि पर, हम दुआरि पर आबि जो, गोड़ लागबो, गप करै छी कनी। जो जो ने ने। तऽ दुआरि पर हम आबै छै। ले तऽ ने ने आबि बैग तैग। हेतै। कते नंबर छै, कहू ने। यहाँके अपन मोबाइलके नंबर था नहीं है? नहि। यहाँके अपन साथीके नंबर छै ने, ओकर नंबर हमरा दऽ दैके, ओकरे नंबरमे हम फोन ए, करब। तते काबिल हमरा बुझै छी, तते काबिल हम होने जे ओकर नंबर हमरा कहाँ था छै? ओकरो नंबर था नहीं? हमरो फोन ककरो आबै छै तऽ अहीं उठबै छी, हमरा कतऽ नंबर बुझल छै? अच्छा, ठीक छै, अहाँ जाउ, हम कॉन्टैक्ट करि लेबै ओकरासँ, अथिए से, फेसबुक से। हमे ओकरासँ जोड़ि के कॉन्टैक्ट करके अहाँके नंबर लए लेबै, हेतै ने? हेतै, ले। ई नुंगी के ओ निंगो इएह नुंगिए पिन्हने। ट्रेन में जाय में बढ़िया हेतै, कोनो ना खोलि लेबै, कोनो ना पिन्ह लेबै, कोनो ना ओ छै। ओना से कमेबै तऽ बढ़िया सूट पुट में एबै ने। ओते दिनसँ तऽ नहि गेल छलियै, तऽ कहै छलियै कि कहिया चलि जेतै कमबै लए। आब जाइ छियै कमबै लए तऽ हमरा बड़ ममत लागै छै। ममत? ममत ककरा कहै छै रे? प्यार आबै छै यहाँ पर, माया लगै छै। एते दिना गाम में रहलियै तऽ प्यारे नहि केलही कहियो, आब कोन प्यार, कखनी चलि एलौ अखनी? अपने चलि एलहुँ, नहि जाउ। है, नहि जेबै केना? महेशबा के कहि देने छै तऽ नहि जाउ? हमरो मन छै यहाँ चलि जाउ, तोरो की करबै? अहाँ लग कथी नहि आयल से कहू ने। किछो नहि, हमरा लग किछो नहि ने। नहि आबैके, नीकसँ खायके, नीकसँ काम करैके, नीकसँ रहैके, ककरोसँ झगड़ा झाँटी नहि करब की। हेतै। नीकसँ। हे, टेंशने नहि लिअ, खुश रहू, खुश रहू, टेंशने नहि लिअ ने। अहाँ लए हम अथी नहि लिअ। कथी? चाभी रिंग, चाभी के रिंग। कथी कहै छै चाभी रिंग? आ चाभी नहि, अथी लोक के बहरिया जे एना के झिप अथी रहे ने, मुलका चाभी रहे छै, एहिमे खोसने छै एना के। चानी के ने? हँ, हमहूँ कहैत रहै छियै, एहिमे हमर कनिया खोसने रहियो से नहि लिअ, खोसे वाला। चानी के? हँ। इंडियामे चानी नीक नहि होइ छै। हे तोरी, अरे कथी ने कहै छी तू, नहि बात बुझ, हमहूँ नहि तते बुझी। ले जा, बाय बाय बाय। हँ, बाय बाय ये, नीकसँ जायब की, झगड़ा झाँटी नहि करब। गाड़ी घोड़ामे लोक पैसा ठकि लै छै, लऽ लै छै, जेब काटि लै छै, नीकसँ राखने रहब। हे, नीक से राखबै की। प्यारी होने, हाँ, प्यारी होने लगी मगरूर की हमसे खत लिखना, खत लिखना बाबा, खत लिखना, प्यारे होने, हाँ, प्यारे होने हाँ, सुनने जा लगी जा के मन करे। मगरूर की हमसे खत। टेंशन नहीं लेना, एबरा तते पैसा कमा के एबै ने। असगरे रहबै, अखनी जाड़ा महीना छै, कोना के रहबै असगरे? यहाँके याद येतै हमरा कम। ओए, याद है, सिरक छै ने, सिरक ओढ़ लिअ, केना के जाड़ हेतै तो। चल। आ एबरी दाबी घर में लील्टर पिल्टर डाल कऽ हँ। 3 महला बना देबै। लफड़ा। टेंशने नहीं लिए ने महेशबा। नीक से लेकिन टका कमबै क। महेशबा काम कोन छियै ये? काम अथी करे वाला। कोन? गहूम झाँटे वाला। गहूम। हमें भनसिया हमरा हमरा करे भनसा करे ला 10 गोड़ा रहते। लोग के भनसा करके यहाँ खियाबा। अरे नीके लगते ने, बढ़िया बढ़िया चटनी बना खेबे, बढ़िया बढ़िया तरकारी बना खेबे, ओकरा लसार के नहीं राखबे। चलू टेंशन नहीं लिए, जाओ ने। केहन से भगवान कोनो बुद्धि जाति क्या ने गेलै। मागे। हाँ। हम जाइ छी बुझली। हाँ। तू जे छै से अथी ले माले जाले ले सुजिया ग्वालिये में। हाँ। आ कनिया के जे रेणु गाइन दिए सुते लग रहा डर दे रेणु कबे सुते अरे ले। ककर नाम छै रेणु? यहाँ दोसर कोनो छौड़ी से बात करै छलियै ये पहिले? अरे तोरी औ भतीजी ये। ए हाँ। तोरा तऽ कोन शंका के बीमारी कहिया छुटतो केहन गेलियो। ले गोर लागै छियो। बाबू नीक से जइह के। हँ जेबै। पेड़ा घेरा में कतौ ककरो से कोनो चीज नहीं करिहे, नीक से जाइहे संग साथी संग। टेंशने नहीं लेने तू, हम काम कोनो भीरुआ करबा। खाना बनेबे अपना से बढ़िया बढ़िया जे तरकारी के फूल के फड़ा है जे कोबी के से खेबे मस्त। देखी हाँ। जाइ छौ कतऽ कहाँ या बात देखी कते कते बाजै छौ। अरे खाना बनेबे हम 10 गोड़ा के। कोनो चीज के लुरि रहती तऽ से नहि करतियै, कोनो लुरिए नहि छै तऽ खाना नहि पकेतै तऽ की करतै? खाना बनेने कोनो बेजा जानु बात छै? जेहा करबै कम से कम आ टका तू यहाँ कमेबै जे ने। जाइ छी परदेश जे जाइ छी दिल्ली पंजाब तऽ घर में टेंशन हेतै ने, तऽ ताहि दुआरे कहै छियौ। पैसा पठा देबो पैसा। आ बेसी खर्चा आने ओने नहि करे के किछो। हम किछो खाइ छी जे खर्चा करबै? की था ओतऽ जाके खर्चा करऽ लगबै। लेकिन हम पान एक खिली खेबो माँ की। नहीं हेतै खाइए। हेतै ले। हाँ। बड़ नाम जाइ छी। आबियै। बाय बाय हाथ मिला के। अरे बाप रे बाप, I love you. Sorry ले। नीक से जाइ है बाबू। ये नीक से जायब। आब गेलै माय। हाँ। कम से कम एकटा तऽ 2 टका कमा के पठेतै ने तऽ एकटा भार तऽ उतरतै, एकटा कोनो ऋणे कर्जा फरिएतै। बने जे गेलै कनिया कथी ले तऽ ई सौंसे गाम टहलानी देने घुरै छलै। टहलानिया नहि किछो कहै छलै, नहि खेती बाड़ी देखै छलै, नहि कहियो माल जाल के देखै छलै, नहि अंगना घर में कहियो किछो करै छलै, तऽ की करतै? जेतै ओहो जेतै, चलि गेलै, नीक भऽ ने गेलै। खेत बाड़ी जाइ छलै ने कतौ जाइ छलै, भने चलि गेलै। माय एकटा बात कहू तऽ एते दिना भऽ गेलै, 1.25 साल गेला भऽ गेलै ने। हाँ। आ ओकरा लग नहि एको दाइ फोन करै छै, नहि किछो करै छै, दोसर करि लेलकै की की करलकै से की था। कहियो ओकरा घरके टेंशन चिंता होइ छै, कहियो कल फोन करलकै, लगमे का लोक एलै, कहियो किछो नहि पठा देलकै। है तू यहाँ टेंशन नहीं ले, उ बियाह करे वाला छै से दोसर बियाह करतै, आ तोहर से तोहर नहैत कनिया ओकरा छौरी कतौ भेटतै? नहि सब ये करतै? माय, जे जकरा बारेमे नहि जे सोचने रहबै वएह करि लै छै। की था एते दिन से एकटा बात कहू तऽ एते दिना 1.25 साल भऽ गेलै गेला, कहियो एकल फोनो करलकै? नंबर देने छलहक से फोन करता? तऽ ओकरा आओरके एलै तऽ ओकरे दिया कहतियै ने जे जो हमर घरमे हमर कनियासँ बात करा दिहऽ। आ तू ई जे कहलहक जे ओकर लग से चलि गेला? केहन छै नहि एकटा बात कहू तऽ घरमे अतऽ छलै तऽ एहन तऽ नहि छलै, ओतऽ जाकऽ केना कऽ ओ कम ओकरा आओरके छोड़ि कऽ भागि गेलै। आब बुझैत हेतै घूमलै चारू कात। बुझै छै, बुझै लए सुथनियो ने बुझै छै, आब बुझै छै। माय हमरा केना ने केना मोन होइए बुझलियै। आ ओकरा लए एक दाब अहाँ जायब ने तऽ बुझब नीक से बुझलियै। हेतै हम बुझ हमरा नीन आबै जकाँ। हम बुझै छियै बुझलहक ने, हम ओकरो के जे सब एलै ने तकरो से हम बुझै छियै। तोरा नहि नीक लागै छै हाफी ताफी होइ छै, जा एक रत्ती आराम करि हमरा लिअ। टेंशन होइए ओकर कम ने। है टेंशन नहीं ले, है नहीं छै एहन छौड़ा केना के बियाह करि लेतै? हैं? नहि अहाँ जाके एक दाब पूछब, हम जाइ छी कना आराम करि लेब। हाँ जा आराम करिय तू यहाँ। ले कनियो गेलै कनि एकरा आराम करै ले, हमहूँ जाइ छी कनि दुआर बथना दिसन देखै ले गाय माल के केना भेलै। जान रे। कतेक दूर घर हवे यहाँ के, हमे ना पैदल कहियो नहीं चलै छी बुझली कि नहीं, धीरे धीरे चलू। 3 मिनट रहले आब जाइले, की बात करै छै? ऐसे निमन तऽ सिटी से चले तऽ कते निमन होइती। बस से जे उतरलियै तऽ कते कला लगलै एहिठिना? 5 मिनट? हाँ। 5 मिनट से फाजिल लगलै। बाप रे बाप। आ मिनट 5 आ 3 मिनट में हम अपन घर। हम नहीं एको मिनट नहीं चलै छी, अहीं जरे मात्र 8 मिनट चलै छी। हाँ टेंशन नहीं लिए ना। कते दूर घर हवे अहाँ के? हैया चलि एलियै। इहे घर है? इएह घर छी। देखै छियै ई सबटा दुआरि गाय माल ई सब अपने छी। अहाँके घर में गायो माल हब? हाँ, खेती करै छियै, मुल्का खेत छै हमरा। हमरा बते नहीं होती गोबर करची करब। My छै ने। हाँ, मैं कर my उठे दे ना। हाँ चल। टेंशन ही नहीं लिए ना। कहाँ है मैं? अंगना में। चल जा ना। म्या म्या गे। हाँ, एलही। कोना छी? गोर लागै छियौ। हाँ, नीके रह। My है? हाँ, मैं छी, गोर लाग ना। गोर लागै छी my. मर ई कथी छियै रौ? बैठकी आरू दही ना, घर से ला ना बैठकी आरू। कोनो भेजा हमर अंगना? नहीं, अंगना तो बेजाय नहीं है, लेकिन ई माटी के घर हबा। तो माटि के घर नहीं है, कथी के घर? रबड़ के घर है छै। जुलूम बात करै छी यार। हमरा आर के तो कोठा है बड़का बड़का। हाँ, तो बिल्डिंग। कोठा में लोग आब छोड़ के आब अथी में एने घर में आब रहले शुरू केलकै या। बैठ। अहूँ बैठू ना। आगे कह ना। गोसाई घर में एकरा गोड़ लगा दी। तू यहाँ एकरा ई के छियौ? ई के छै? हाँ? हम पूछै छियौ तोरा, ओकरा जे छै से कतबो दूध खिएलियै, मिश्री खिएलियै, दालि के जल पिएलियै, साग के रस खिएलियै, समतोला के रस पिएलियै, दही खिएलियै, दूध खिएलियै, छाली खिएलियै, उ सुदामा के बहिन कहियो मोटेला? नहि मोटेलै। ताहि दुआरे तोरा काम करे ला टेंशन होइ छलै ने, ताहि दुआरे हट्ठा कट्ठा मजबूतगर बियाह के आनली। के छियै? के हे एलै माय? भगवान, जहे के डर छलै ने वएह काम करके एलै। गोड़ लागी। के है my? इहो my है? मरिए चलि एलियै यार। हाँ, अखनी आबिते छी तऽ खुश रहू, खुश रहू। हमरा कहाँ उठेलियै, हम सुतल छलियै रहियै। गोड़ लागी ने। के है? के है? गोड़ लागी ने। गोर लगै छी। नीके रहू। के छियै ये? अपने आदमी। के छियै अपन आदमी? एकर कनिया। ऐ, अखनी तोरा जरूरी छौ कहै के? के छियै? हम अहाँके कनिया छी ने। बैठ ने। माँ ये कनिया कहै छै, कनिया छियै से कहै छै। कहै छी तू हे एखन के जरूरी छै तऽ कखनी जरूरी छै? आब दहे ने जवाब ये तऽ। एतियौ ने, एतियौ ने। ओ के छियै? अपने आदमी छै तऽ अपन आदमी के छियै? नाम हेतै ने, के छियै उ? की नाम छै? नाम कहे ने। नाम राधा। अहाँके के छियै? अपने आदमी। उ कहै छौ ने अपने आदमी, अपने आदमी। उ दिल्ली पंजाब से छोड़ के गेल छलो फैक्ट्री में काम करे ले। हाँ। वएह उठा के लावल के कनिया। उ कनिया छियै? हाँ। ओए, शुभ शुभ का काने छै लोग। मैं अब नहीं रहबो हमारे घर में, मर जो नहीं तो हम घर छोड़ के चल जेबो कतौ। हम जरा जे बात के डर छलै कहै छलियै ने हम। आ कहिने कने देर पहिले दुनू सास पुतोह बतियाइ छली, जे कहलियै से कर के एलैये। कहै छली बकलेल छै, किछो ने बुझै छै। देखियौ। किछो ने बुझै छै वरना। नहीं कानू ना। चुप कर ना। ये नहीं कानू। प्यार से चुप कर ने। प्यार से? हाँ, प्यार से। नहीं कानू की? तू नहीं भी मारते आटा दे। नहीं भिड़ा दे हमरा, नहीं भिड़ै छी। हमे नहीं रहबै घर में, हम चलि जेबै घर छोड़ के, तोरे और के रखब। जाय दियो, अपना सुन रह हम अहाँ my के। ए, मिला के ओकरो राखऽ पड़तै ने। ओकरो उ के है? अपने आदमी। हम सब किछु हम छोड़ि दै छी, हम किछो नहि लए कऽ जेबो, हम जाइ छी तऽ अपन अहाँके घर, तऽ हम अपन आदमी हम छी ना। ए ने सुनू ने। कथी है? हमरा हटि कर, हमे तू नहि हाँ, भिड़ हमरा। हाँ, तोरी ना ना कतौ लोग केलकै या। कथी ले भिड़ले हमरा देहमे? करके आनली ना दोसर पाव रह ना ओकरा लए कऽ गेली कमाय ले 2 टका। ये घर में, घर में एकटा टहल कहियो नहि करै छली, देहमे गुनाठी कोराठी पकड़ने छलौ। आ 2 टका कमाय ले गेली दिल्ली आ ओनहर से गाँव करके लाबली। कथी हम नहि हे, के हे, सुन्दर देखै में? हाँ, घर वाला के नहीं मारू, केना मारू? तोर घर वाला झाँटबै अखन ते खरे लए कऽ दुनू टा के। देखू। आइ मैं यहाँ किछो नहि बाजै छियै। आइ एतेक एहन काम करके आयल, यहाँ चुपचाप छियै। आब कथी करबै रह ना, कनिया स्थिर यार? रह ना। स्थिरे रहते तऽ आब आब कथी करबहक? आब तऽ आनि लेलकै, आब आनि तऽ लेलकै, मिल के रह। नहि रहबै मिल के हमे। रहबै एकरा घर में रह यार रहू कि हम ही रहबै हम नहीं रहबै तऽ हम रहबै आ चलि जाउ ए चल कदे जी अरे टका लेली कमा कर टका ला ला तऽ टका ला ना टका दे दिन में की करली आ टका सोना के बनेलिए डेढ़ की? डेढ़ भर के ई हो तीन भर के कहियो एकटा टका नहीं पटेलको आ देखी तऽ ओकरा हमरा किछो देना चाहे तऽ देखी तऽ किनुआ किनै छियै इएह करै ले सोना चानी ओकरा लटका देले कहने छलियै हैं सुनने नहीं है मैं नहीं आने हम पूछे छियै एकटा बात कहता आब तऽ जे भेलै से भए गेलै ओहो ककरो बेटी छै ने प्रतिष्ठा छै ने हम ककरो बेटी नहीं छलियै हमरा पर दादा धरम नहीं लगलो हमर याद नहीं एलो हमर पर ममत नहीं लागलो पहिले तू यहाँ ओकरे लादने छलियै ना उ ककरो बेटी छै तऽ हमरा हमरो हमहूँ ककरो बेटी छै ने हमरो कर के लाना छलै तऽ ओकरा लाबे के तोरा कोन जरूरी छलो एहनी यऽ। ओना कत ओना कत ले जाय घर जाय निकल घर से घर से निकल ले जा ले जा ओमे मेकअप के सामान फूट जेतै फूट जेतौ निकल हमर घर से निकल ए सुन ने एने गप सुन ने कथी ले एकटा नहि गप सुनबो तोहर में यार अरे तोरी मनुख जकाँ मैं गे हाँ। पहिने मनुख जकाँ छला आब देवता जकाँ किया करे लगलो अखनी आब ओकरा चढ़ि गेलै देवता देवता चढ़ल छै हमरा आँय बाते ने बुझे बेटा छै के 10 टा करके लाबते तऽ माय ओहिमे सपोर्ट में रहबे करतै लेकिन जकर बेटी के दुख भेलै तकर बेटी के ना अरे दुख है में कथी के हेतै एक गिलास चाउर फाजिल के लगा देबही तऽ एहिमे बेसी भात नहि खाइ छै ई मोटगर छै जहिया से तहिया से कमे के खाय लगलै टेंशन नहि ले काम ई दौड़ दौड़ के कर काम करबी ने हाँ कर देब काम कहियो निकल दिन घर से निकल निकल घर से एहन काम नहीं करबाबै छै हमे नौकर नौकरनी आनि के राखबै तोरा नहीं निकल घर से हे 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 ओन बात नहीं बाजू हम बियाह के काज छै अपन साई के जोरे देखना छौ ले गाम समाज के लोग के बैठा दे के देखना छौ बियाह करके कोर्ट मैरिज करे छै कोर्ट मैरिज भाई तोरी कर कोर्ट मैरिज आधा फाइट कर लेब से याद राख क्या लियौ क्या ओकरे ने घर में रहतो तो किया तो फाइट के हैं घर से निकाल देबा दुनू टा के एना करू कनिये दिना अहाँ दलाने में रहू बुझलियै हेतै ने मैं गया हाँ राख दलाने में हां जो हाँ राख निकल। दलाने नहीं में रहबै हम दलान में हम घर में रहब घर हमर छी हम सुतै छी डे ढुकी त कने घर या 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 कता दुनू टा के टांग तोड़ देबो ए, जीरा रे सथाई ले जीरा देबै हम अपन घर में ई हमर घर छै हम सुतै छियै निकल मैं गे माय वाला घर में चल जाइ छै अपना सब माय असोरा पर सुति रहती कोन घर छै या चल देखी न देखी न एकरा कन अरे। कहियो हमरा कहियो हमरा एना के लेना चली कहियो एना के बकना चली कहियो हां देखी न कने बात करे छै यार लोग के लोग सब भेंट नहीं छौ लोक सब तोरा तोरा भेट छलो हमरा से हां केहन स्वाद काम तेहन घटिया करै छी ने, काम तेहन घटिया करै छी, आ ओहिना तोरा खाना बढ़ी लेना झाड़तौ। का चली ना बड़ स्वाद हो छै किछो नै बुझै छै अरे बड़ हमरा ले कुछो नै बहु बुझाइ छै। करै ला जानै छै बहु करै ला आँय? हे हमरा तऽ यौरी देखै ने तऽ पच्चीस- दबाव कान कपार ढाइ कऽ प्रतिष्ठा नहीं छै लोग बुझते हे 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 रे देखी कथी के प्रतिष्ठा छौ कथी के दूटा बहु करके यहाँ लिया प्रतिष्ठा खोजै छियै तऽ दूटा बौआ अनलक काल के तऽ हम अहाँ जोड़े रहै छी ने मिल कऽ ले तऽ- ले दुनू हे छोड़ब ने हम कोन छी हे निकल दुनू मजबूत छै मजबूत की कर दुनू टा के दुनू टा के निकालि देबो ए चल दलाने में रहबे कनी कला चल हम नहि दलान में हम घर में रहबै इहो बात बुझल तैयार छै रे भाई आग लगल छै अखनी ओकरा दिल में चल ने कनी काल में शांत भए जेतै तऽ मैं ओकरा समझेते बुझेते जड़ि के झरकि जेतौ अपना सब चल हाँ झरकि जेतै या ना तोर दुनू टा के कोन हाथी हिला देबो हमहूँ नहि छोड़बौ तू यही तऽ देखली तऽ केहन काम कर गेलो छोड़ देबै ओकरा हमे केहन कर गेलो हम कहै छलियै ने हमे आ तऽ बैठ, आ तऽ बैठ, आब, आब एतऽ पहिले, कहै छियौ। जेहा बात के कहै छलियै ने डर कहै छलियै कहै छलियै हमर बेटा बड़ सोच है एहन काम नहि करता है की कर के एलो आब तऽ की जाने के लिए एहन करता हैं? मैं गे हाँ मैं नहीं आने की एकटा कहै छी एकटा ताना ये सिरहनी ला ना जाइ छियै छौड़ा सिरहानी मांगै छै एकटा जाति मांगै छै आराम करतै एक रति बहुत जोर खसे नहि बिना तोरा छोड़बो ने किछो नहि दै दै तऽ कने ले त ले सिरहौनी रहै छै जो ना भुइयामे सुतिया जो ना जो ना भुइयामे सुतिया सिरहौनी आ तकिया लगा के कन्या, सुतै छै पार फुट्टा आना सुना ने पाछे ला ना सुना ना हमर बात अखनी सुखा नहि देबै यहाँ के बेटा छी यहाँ के ममत लागै छै हमरा नहि ममत लागैया ओकरा रति आराम करत हक आ नहीं कथी ले करत देबै बिहान का भाग्या देम कथी ले बिहान के अखनी अखनी एकरा हम बैठल त काल्हि टांग पसारै ले देबै काल्हि नहीं रह देबै घर में नहीं रह देबै बिहान भाग्या देम दुनू सास पुतोह अखनिया नहीं रह देबै आ अपन बिहान जा जा मन हेतै ता बड़ी दूर से आयल हाँ छै तो बड़ी दिए दूर से आयल छै त कथी दोसर बहु करके लाभ लकै ट्रेन मरेन में हमरा आयल कथी हेतै के कमी कमजोरी छै हम कथी धंधा नहीं करै छलियै कि हम सुंदर में कम छियै कथी में कम छियै ओकर से मोटकी से धन दूसरी से करके ललकै मोटकी के आ ओकर बुद्धि ओहि नंगे भए गेलै हैं नहीं रह देबै घर ओकर बुद्धि आब ओहि नंगे भए गेलै तऽ कथी करबहक छोड़ गे। दहक राति भरि आराम करऽ दहक एकटा गिलासो डाला ने पानि पिए ला गिलास देबो तोरा या तऽ या ने आब ओते दूर से थाकल मरल आयल छै कनिया छोड़ि दहक आराम करे दहक एक दिन नहीं नहीं अंगना टपा नहीं देबै हाँ रखबै ने ओकरा यहाँ के दोसर पुतोह आयल तऽ अहूँके मन बदलि गेल तब कहै छै कि बेटा 10 टा करके लाबै तऽ मायके चिकने रहै छै कि अहूँके मन बदलि गेल ने ओते दिन हम बड़ नीक छलियै जे छी से तूही छलियै एते सेवा संस्कार करलो अपना मरितो मरितो करै छल तखनी हम बड़ नीक अखनी उ बड़ नीक भए गेल नीक भेलै नहि भेलै आब ओते दूर से आयल छै ओते दूर से एलै तऽ बनहार मरौ जरो गेल एक दिना खाली आराम करे दहक तऽ भगा दिअ नहीं रह देबै आब अखनी राति बिराति जे भेलै तऽ हाँ कतऽ राति जेतै बिराति हो कुछो हो अपन ओना रहतै ककरो घरमे जकर जतऽ जेतै मरौ जरो नहीं रह देबै घर आब अखनी उ सब कते जेतै ले देखक तहन ठैया ठाममे घरमे कहियो फोन करके पुछलक हम दोसर बहु करबै कि नहि कहियो किछो पुछलक नहीं रह देबै कतौ ने अते दिना 1-1.5 साल भऽ गेलै कहियो काल फोन करलक उ दुआरि पर ओकरा तऽ हम कतौ औरी परी मे नहि भटका देबै दुआरि पर बैठल छै ओकरा जा दुआरि पर भगाइ जा छोड़बै भगवान, ई सब के कथी भेल छै?